कहाँ गेलहुँ? कहलहुँ कि हम काम पर निकले छी। कोन काम पर, कतऽ आँय, आ केकरा खोजि रहल छी? भाभी, अरे हमरा काम पर जेनाइ बहुत जरूरी छै का, आइ जरूरी मीटिंग छै ना। हमरा से बढ़ि के कोनो काम नहीं है, बुझलिए ना? और मात्र हम अहाँ के लेल एते सजली सवरलिए। की छोड़ू, अगर देख लेते तो की छोड़ू बात ना? गड़बड़ा जेतै। जब से शादी के लिए तब से तो हमरा पर ध्यान नहीं दै छी और ना हमरा भाव दै छी। किया, हमरा में की कमी भऽ गेलै से कहू हमरा। अच्छा, हमरा से बढ़ के अहाँ के काम धंधा भऽ गेल या और हम अहाँ के लेल किछु नहि। काली बौआ, नाश्ता उस्ता कऽ के जैतो रह ना, एते सवेरे जाय के कोन जरूरी छलै हँ? अर्जेंटी काम छै कि अखन जा दिया भाभी। अरे हम फटाक से ना नाश्ता बना दै छै। छोटकी, कहलहुँ कि लिअ ई कदुआ के सब्जी बना लिअ और दाल भात बना लेब, लिअ। कहलहुँ कि चलै छी, लेट भऽ रहलै हन। सुनाई नहीं दैया? किछु कहलहुँ अहाँके? सब सुनाई दै है हमरा। तऽ बनाउ ने तऽ, झूठो कुछ के अहाँ। कहलहुँ कि छोटकी, एगो सेल्फी घीच देतियै रह। देखियौ ने, आइ हम ई साड़ी पहिरलियै और सजलियै सवरलियै, नीक लागै छियै? कियाकि आइ भोरे उठलियै है पूजा पाठ कऽ के और हम सोचलियै कि से आइ बढ़िया वाला साड़ी पहिर के और अही के मोबाइल में सेल्फी लगबै। घर वाला सजलखिन सवरलखिन कि कोई और आदमी ला? छोटकी, अहाँके कहे के मतलब की या? हमर कह के मतलब या कि भैया तऽ छथिन नहीं, भैया तऽ बाहर रहै छथिन, ई तब भोर भोर उठ के लोल लिपस्टिक लगा के केकरा इंतजार करत रहै छथिन आ केकरा देखबै छथिन? आँय, तऽ अहाँके कहे के मतलब की या कि हम मुंह में करखा तोप लू? आँय, एना ही रहू हम? चूल्हा कोल्हा निपेले कि नहीं निपेले, अंगना घर बहरेले कि नहीं बहरेले, तेकर चिंते नहीं, आ भोरे भोरे उठ के लोल लिपस्टिक लगा के टीका लगा के एना सज जाए है जेना कि घर वाला इंतजार कर रहल है। हमरा लग रहल है कि हमर सजना सवरना अहाँके नीक नहीं लागैया। हमरा किया नहीं नीक लगता है? वएह देखथुन ना, हिनका से बाद में एलिए शादी कऽ के हम से हम काम धंधा करते करते बुढ़िया लागि रहल छियै, लेकिन ई बूढ़ भऽ कऽ भी जुआन छोरी जी का छट छट करे आ जुआन छोरी जी का। छट छट करब नहीं, कोनो हमरा सैया मरि गेलक हँ? अखन हमर सैया जिंदा है। चुप रहत। हिनका की लगै छै ई जे खेल खेल रहल छथिन ओ केकरो पता नहीं छै? सारा खेल के बारे में हमरा पता छै और एक दिन एहन कोनो पर्दाफाश करबै ना कि केकरो सामने मुंह देखावे लायक नहीं छोड़बै, मुंह देखावे लायक नहीं। कहली तऽ मिर्जाई जी का लागल आ छटक के भागल, छटक के। रुको न, आँय की भगवान, केहन भऽ गेल हमर घर, केहन भऽ गेल? जे घर वाला के भगवान समान मानो ओ घर वाला एते धोखेबाज कि अपन घर वाले के छोड़ के अपन भौजैये के साथ गलत समान। छी, ओहि पापी के सब दिन से हम पूजैत एलहुँ आ जे बड़ दियादनी छोट दियादनी के बहिन जी का मानैत रहे वो तो हमर बड़ दियादनी सौतीन बनि गेल। हँ, सौतीन। हम केना के की करबै, हम की करबै? हाथ तऽ भैयो नहि छथिन, बस बाबूजी। हुनका केना हम कोनो बात कहिए आखिर केना? हाँ, लेकिन नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। जे खेला ई खेल रहल है ना, ज्यादा दिन तक नहीं खेला देबै हम, ज्यादा दिन तक नहीं खेला देबै, नहीं खेला देबै अपन जिंदगी के साथे, नहीं खेला देबै अपन पति के साथे, हम नहीं खेला देबै। हेलो। हेलो, हाँ भौजी, की बात? कहलो कि खूब नीक लागि रहल है ना बेइज्जती करबा के। भौजी, केहन बात कऽ रहल छी रे? अहाँके के केलक बेइज्जती? के कैलक है? अहाँके कनिया। अहाँके जाय के बाद हमरा एते बेइज्जती केलक आ सारा बात अहाँके कनिया के मालूम चलि गेलक। केहन बात अहाँ कऽ रहल छी का? सारा बात हमरा कनिया के पता लागि गेलै? हाँ, और अहाँ छियै कतऽ से हमरा कहू। अरे अखनी तऽ ड्यूटी जा रहल छली हम, अहाँके फोन आयल तऽ रास्ता में रुकि कऽ बात कऽ रहल छी। अरे ड्यूटी उटी छोड़ू और पहिले आके हमरा से मिलू। अच्छा ठीक छै, हम आबि रहल छी। रख। ओह बुझियौ, फेर आइ ड्यूटी गेनाइ नहि भेलै। कनिया, अब तो आबि के बैसल छी, खाना सब नहि बनतै? बाबूजी, हमरा अंगना में कनिको मन नहीं लगैया, नहीं मन करे अंगना में रहे के। की बात छै से मन नहीं लागैया अंगना में? की बात छै? अरे जे बात हम सोचलो नहीं छलियै कहियो से बात होइ छै एतऽ। की कहिए, अखन तक तऽ हमरे तक बात छै, अगर बाद में जाके सारा गांव के पता चलते ना तब हिनकर तो सारा गांव में थू थू होते, बेइज्जती होतन। की बात छै से बाजू ने, थू थू हेतै से। की बात? कोन खराब बात भऽ गेलै से थू थू हेतै? अरे हिनकर बड़की पुतोह हाँ हमर घर वाला के सारा कमाई लगा छार मार करे, हमर घर वाला के उ फंसा के रखने या। ई कखनो ने भऽ सकैया, आ झूठे कहाबै अथी में बौआ रहल छी। बाबूजी हम किया झूठो के इल्जाम लगबे केकरो पर? अरे अपना कान से सुन लो और अपना आँख से हम देख लिए दुनू के, तब जाके हिनका कहै छियन। अपना कान से सुनल, अपना आँख से देखलिए? हाँ बाबूजी, और अगर हिनका हमरा बात पर विश्वास नहीं होइ छै ना तो चलो हिनको अपना आँख से देखाबन छियै। चलो ठीक छै कन्या, चल देखै। विश्वास नहीं होइ छै हमरा बात पर, आबू। डर वाला भौजी अहाँ बिना हम नहीं रह सकली है, एक मिनट भी अहाँ बिना नहीं रह सकली है। और अहाँ हमरा बीच में कोई दरार बन के आबि रहल है, कोई दरार बन के आबि रहल है। कुछ बोलू ना, किया चुप छियै? भौजी जेनाहिते अहाँ हमरा से प्यार करै छी, हमहूँ अहाँ से प्यार करै छी का। अहाँ हमरा से प्यार नहीं करै छियै। अगर अहाँ हमरा से प्यार करतियै ना तो सारा समय अहाँ हमरा देतियै रह, सारा समय अहाँ हमरा देतियै रह, लेकिन नहीं दै छियै हमरा समय, नहीं भौजी दै छियै। अरे पूरा समय तो हम दैए रहल छी, लेकिन अपना दुनू के बारे में जे है पूरा पता चलि गेलै हमरा कनिया के। अब अरे आगाँ पता की चलि होतै? गेलै तऽ चलि गेलै, ओहिसँ हमरा परवाह नहि छै। हम शादी जरूर कैले छी, लेकिन हम पति के कोनो प्यार नहीं दै छी और सारा प्यार हम अहाँ पर लुटाबै छी। और अहाँ से हम प्यार करै छी एहि दुआरे कि अहाँके धन दौलत पैसा कौड़ी से हमरा प्यार नहीं है, मात्र अहाँ से प्यार यऽ। और अहाँ हमरा प्यार करैत रहू और हमरा कुछ नहीं चाही, भौजी, कुछ नहीं चाही हमरा। हमहूँ तऽ उएह कऽ रहल छी कि अपन कनिया के धोखा दऽ कऽ और अहाँके जे हम पूरा सुख दऽ रहल छी, जे पत्नी के देबाक चाही ओ सुख अहाँके दऽ रहल छी, हम अहाँके दऽ रहल छी। अरे सुख सुख के बात करै छी, एक रति अहाँ सुख हमरा नहीं दे रहल छी और ना हमरा से प्यार करै छियै। जखन अहाँ कनिया के देखै छी तऽ अहाँ घसकि जाइ छी, किया कि अहाँ कनिया से डराइ छियै। आखिर में की करू हम, अहीं कहू ना की करू? की करबै, एना करू कि ओकरा खत्म कर दियौ, और ओहो से नहीं होइया तऽ अहाँ हमरा कहू, हम उ धोछी के गला घोट के मारि देबै कि ना रहते बांस ना बचते बौसली। भौजी केहन बात कऽ रहल छी? अरे सही बात कहि रहल छी, अरे सही ओ हमर बात कहि रहल कनिया छी। छै, ओकरा जँ मारबै तऽ दुनू आदमी फंसि जायब। आइ फंसते किया, किया फंसबै? अरे एना थोड़ी ना मारबै, ऐसन मार मारबै कि कोई केरो कानो कान नहीं खबर जेतै, कानो कान नहीं खबर जेतै। हाँ विश्वास करू हमर। ई सब कठिन बुझा रहल है, ई सब बात कठिन बुझा रहल है। किछु भी कठिन नहीं छै, किछु भी कठिन। देख तो देखे छै, देख ले तो ना कान से। अहाँ से हम बहुत प्रेम करै छी। अरे हम भी अहाँ से बहुत प्रेम करै छी, अहाँ के बिना हम नहीं रह पाएब, नहीं रह पाएब। अहाँ खातिर तऽ बहू के हम घर से निकालि देबै, सही लेकिन में अहाँ कन्या अहाँ कहलिए, आब हम फोन पर पता नहीं। देखल कि ना आप, सब समय देखल कि ना? तब निकालबै। हाँ? अरे समय से पहले ना करू कि ताकि हम अहाँ के दिल पर राज कर सकू। चिंता किया करै छी अहाँ? अहाँ जखनी कहबै तखनी झोटा पकड़े घर से बाहर निकालि देबै। भगवान रे बा। नहीं सरवा, नहीं, निकल ना, निकल। सरवा, खोपची बा की करै छलै? घिउरा तोय छै बाबू, सरवा हमरा सिखबै छलै। ले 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 चल ले, की करै छल खोपची रे? अरे बाबूजी है घिउरा तोड़े ला हमरा नहीं अरे सिखाओ। चुप रह, घिरा सब तोड़ै पता छलै। चले हमरा कि कोन घिरा तोड़े लाल छलखिन। प्यार के झाड़ देला पर खपचा में रहै छलै, खपचा में दुनू। बाबू तू सबसे गुंडा तू तू जाइ छ आइ तरकारी नहि छै तै दुआरे घिरा तोड़े मुंह में नहीं हुजाई दो जा। अरे यहाँ तो कम से कम चुप रहो, शर्म नहीं आवे बाप यहाँ रे के? बाप। आय नहीं शर्म आवे किनको कि अपन पत्नी के छोड़ के एक मां समान भाभी के साथ ही एहन गंदा रिश्ता, एहन नाजायज रिश्ता, छी। संजोग से अपन बैठे पति कहते हुए लाज लगे हमरा, शर्म लगे। बाप रे बाप, सौंसे गाँव में के प्रचार करती थे तोर कन्या तऽ की होती थे, ई बड़ नीक लागै छौ। सएह कहथुन न, हाँ। अगर भरि गाँव में कहती तऽ हिनका दुनू के तीनू के थू थू करते गाँव थू समाज थू के तऽ बजा चौवा में लेकिन जीते। किया ने कहलिए? किया कि ये घर परिवार अब हमरो या एहि घर के मान सम्मान इज्जत पर अगर कोनो दाग लगते तऽ ओ हमरो पर लागत। सब पर ताहि लगतै दुआरे कन्या हिनका दाग। कहलियन। से ई नहि बुझै। अब यहाँ कहथुन कि एहन घर में एहन घर वाला के साथ हम कोना रहबै, कहथुन यहाँ। कन्या आब अहाँ बिसरि जाउ, ई सब की करबै आब? ई सब की गलती केलक ई केहन या से बाबूजी हम की गलती करिए कथी नहि केलिए प्यार करे जा का से अथी करे जा घर बना बाहर में छै तऽ बुझै छै हम पर छाड़ बाहर करै छी अपना सापर में मन नहीं भरला के धोची तोरे ला धोसिया ना बाहर कमाए लग गेल हा आ से ओई बेचारा के धोखा दे के तू हमर घर वाला के साथ रंग रसिया बना बचा रहल छे रासलीला बना रहल छे आय ओते जब भूख लागल से करे तो बजा ले बाहर से बजा ले तो उड़ेड़ दे को दोसर के साथे लेकिन हमर घर कम से कम आबाद कर छोड़ दे छोड़ दे हमर घर केहन निर्लज भऽ गेलै केहन पतित भऽ गेलै तू आय केहन भऽ गेलै बोलल भऽ गेल बोलल भऽ गेल अहाँके अरे आज से नहीं अहाँके शादी से पहले हम इनका से प्यार करे चलिए हे सरबा पाती पाती दाइ दम सरबा सरबा हो तोरा की बुझाइ छौ रे सरबा बाबू ए बाबू ठीक है छोड़ा देबो तोरा हम घर में पैसा देबो तोरा हम बाबूजी है कन्या सुन लो अहाँ से जाके रहै के नहीं जातो सीधे नहिरा से हम कतऽ जेबै नहिरा जाओ अहाँ नहिरा जइया घर नहिरा में कथी छै कथी कतऽ नहि रहबै हम कखनो नहि रहऽ देबो तो से कहि दे। बाबूजी अगर ये रहते या तो यह दोनों घर में रहते हम एकरा सबके सामने नहीं रह सकै छी हम बथारिए पर निकलो जल्दी अहाँ बैग लिया निकलो जाओ जाओ जल्दी सबटा अहाँके खातिर हो रहल सबटा अहाँके खातिर हो रहल बाप रे। एहन नहि बुझै छली गुंडा हैत एक नंबर सियामा ये किया भाई के गाँव में रहै छथि रे जते तू कमाइ रहै छै तते तू इज्जत के बर्बाद करै छै बाबू गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै जे केलियै से हमरा से गलती भऽ गेलै आब एहन गलती दोबारा नहि हेतै का नहि हेतै अहाँके कहै छी जे भेलै से भेलै बातके बिसरि जाउ की करबै इंसाने से ने गलती होइ है अब नहि गलती होतै का अरे देवता बना के यहाँ के सब दिन से पूजैत एली एहन कोन कमी कर देली हम जे कि हमरा छोड़ के यहाँ भौजाई के साथे कोन कमी कर देली हम यहाँ प्यार में अंधा भऽ गेल रही की कहै छी जानते छियै कि प्यार केहन खराब चीज होइ है का केहनो आदमीके मति घुमा दै है वएह हमरा भऽ गेल छै चल चलू आब दिक्कत नहि है आइ दिन से नहि ने करबही नहि बाबू तऽ कान पकड़ि कुछ कम रह दियो आ भेल देखलियै दर्शक बंधु अपने सब कते बड़का गलती हम केलियै एहन गलती नहि हेबाक चाही यौ सरकार अखनो अपना समाजमे एहन एहन बात सब जे है बहुते भऽ रहलै हन ताहि दुआरे अपनेके जे ई वीडियो कऽ कऽ अपनेके जे बीच पे पेश केलहुँ हँ ताकि अपने सब समझदार बनू होशियार बनू कियाकि देवर भाभीके एक पवित्र रिश्ता होइ छै ओहि रिश्ताके कखनो नहि गन्दा करू अपने सब कखनो नहि गन्दा करू जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब नहि करब